अखन हम बैठल छी अजमेरा फैशन के दुपट्टा वाला काउंटर में, जहां हम अहाँके अलग अलग तरह के दुपट्टा दिखाएब। अगर दुपट्टा के प्राइस के बात करबै तो मात्र 23 रुपया से प्राइस, मतलब स्टार्टिंग रेंज छै एहिठाम 23 रुपया से शुरू भऽ जाइ छै दुपट्टा भेटा के। फैब्रिक के तो चिंता नहीं करियौ, क्वालिटी के चिंता नहीं करियौ, काहे कि अजमेरा फैशन नाम ही काफी छै। नमस्कार, अजमेरा फैशन के यूट्यूब चैनल में अहाँ सब दर्शक के एक बार फिर से स्वागत कर रहल छी। और आज हम बात करे वाला छी कि आखिर दुपट्टा के कलेक्शन भी रखना काहे जरूरी है। दुपट्टा अहाँ जान सकै छी कि गर्मी के मौसम भी आ गेलै है। गर्मी के मौसम में चाहे कॉलेज जाए वाली लड़की हो, चाहे ऑफिस जाए वाली महिला हो, सबके दुपट्टा के जरूरी पड़बे करै छै। तऽ दुपट्टा के कलेक्शन अहाँके दुकान में अगर है ना, तऽ कस्टमर अहाँके दुकान से वापस नहीं जाए। तऽ ठीक छै, अहाँ कपड़ा के बिजनेस करै छी, बहुत सारा कलेक्शन अहाँके पास होइत अलग अलग कपड़ा के, लेकिन दुपट्टा के कलेक्शन भी जरूर राखू। एहि चलते कि दुपट्टा अभी डिमांड में छै, अलग अलग तरह के दुपट्टा आ रहल छै, अलग अलग फैब्रिक में भी आ रहल छै। तऽ जरूरी छै कि अलग अलग वेराइटी में अलग अलग तरह के कलेक्शन अलग अलग डिजाइन में अहाँ रखियौ, ताकि जे कस्टमर अहाँके दुकान में आए वो कभियो खाली हाथ नहीं जाए। तो कुछ कलेक्शन अहाँके हम एहि वीडियो के माध्यम से देखाबऽ वाला छी, ताकि अहाँके पता चल जाए कि कोन कोन कलेक्शन अहाँके राखऽ के चाही ई मौसम में और ई कलेक्शन के की फायदा छै। ई तमाम चीज हम अहाँके वीडियो के माध्यम से बताएब। लेकिन ओहिसँ पहिले जरूरी छै कि आउ किछु कलेक्शन हम देख लै छी, ताकि अहाँके समझ में आए कि अहाँके कोन कोन कलेक्शन एहिठाम भेट सकैए। हाँ जी, हम बात कर रहल छी अजमेरा फैशन के। अखन हम बैठल छी अजमेरा फैशन के दुपट्टा वाला काउंटर में, जहां हम अहाँके अलग अलग तरह के दुपट्टा दिखाएब। एहिठाम अहाँके भेटत दुपट्टा अलग अलग फैब्रिक में भी, अलग अलग डिजाइन में, अलग अलग पैटर्न में और एकदम रीजनेबल रेट पर भेट जायत। तऽ अहाँके कतहु जायके जरूरत नहीं है। जैसन कि अहाँके पहले हम बतेलहुँ हँ कि साड़ी लेबऽ के होय, लहंगा लेबऽ के होय, कुर्ती, चाहे ड्रेस मटेरियल होय, चाहे बच्चा के कपड़ा होय, सब चीज अहाँके एहिठाम एक छत के नीचे भेट जाय वाला है। तऽ कहीं अहाँके जायके जरूरत नहीं छै, अहाँ एहिठाम आ सकै छी, अलग अलग तरह के कपड़ा लऽ कऽ जा सकै छी और अहाँके ओहिमे फायदा होबे करत। एहि चलते कि सूरत के सबसे बड़का अगर साड़ी मैन्युफैक्चरर केओ छै ने, तऽ अजमेरा फैशन छै। तऽ अहाँके जरूरी ई अइ कि अहाँ डायरेक्ट मैन्युफैक्चरर से खरीदियौ। फायदा की होत कि अहाँके फैक्ट्री प्राइस पे भेटत, तऽ मुनाफा ज्यादा हो सकैए। तऽ आब हम किछु कलेक्शन दिखा दै छी। अगर प्लेन में अहाँ देखबै ने, कॉटन में, तऽ प्लेन में अहाँ देख सकै छी, एहि तरह के दुपट्टा अहाँ लऽ जा सकै छी। एहिमे एक कलर हम अहाँके दिखा रहल छी, लेकिन अलग अलग कलर में अहाँके भेट जायत। पूरा बंडल होइ छै, 20टा रहै छै ओहिमे। अहाँ ओहिमे अलग अलग रंग के लऽ जाकऽ अपना दुकान में रख सकै छी। जैसे अहाँ देख सकै छी, ई कलेक्शन छै प्लेन में, बिल्कुल कॉटन कपड़ा में छै, ब्लू कलर में अहाँके दिखाई पड़े, बिल्कुल प्लेन, कोई एहि पर वर्क नहीं कयल गेल छै, कोई कारीगरी नहीं छै, एकदम प्लेन छै। क्योंकि बहुत सारा कस्टमर ऐसा अबैत होथिन अहाँके दुकान में जे प्लेन खोजैत होथिन। तऽ प्लेन अगर अहाँके राखऽके अइ तऽ अहाँ एहि तरहके कलेक्शन लऽ जाउ कॉटन में। चूँकि गर्मी के समय छै, तऽ कॉटन भी ज्यादा लोग प्रेफर करै छै अभी के समय में, काहेकि कॉटन जलै नहि छै। स्किन कई बार की होइ छै, अगर दोसर तरह के कपड़ा, सिंथेटिक कपड़ा अहाँ अगर चेहरा पर लपेट लेबै गर्मी के मौसम में, तऽ हो सकैए स्किन अहाँके जलि जाए। तऽ ओहिसँ अगर बचऽके अइ तऽ कॉटन के कपड़ा जरूरी। अगर किछु प्रिंट में अहाँके चाही कॉटन में, तऽ प्रिंटो में लऽ जा सकै छी, एहिमे कोई दिक्कत नहि छै। आदमी अलग अलग कस्टमर अबै छथिन, हुनकर चॉइस भी अलग अलग रहै छै, तऽ एहि तरह के प्रिंट भी लऽ जा सकै छी। अहाँ देख छी, पीला कलर में छै और एहिमे बहुत अच्छा फ्लावरिंग डिजाइन अहाँ देख सकै छी, पैटर्न भी छै, बूटा टाइप के पैटर्न अहाँके देल जाइ छै। कोई वर्क नहि छै, बस सिर्फ प्रिंट छै, लेकिन कॉटन के कपड़ा छै, सॉफ्टनेस एकर देखबै ना अहाँ तऽ लाजवाब छै। तऽ एहि तरह के कलेक्शन अहाँ रखियौ अपना दुकान में। एकरा अलावा कॉटन में हम और अहाँके दिखा दै छी, अलग तरह के प्रिंट में अहाँ देख सकै छी। जैसे एहि तरह के प्रिंट देखियौ। फैशन के जमाना छै, अगर अलग अलग तरह के नहीं रखबै अहाँ, अलग अलग डिजाइन में नहीं रखबै, तऽ कस्टमर अहाँके वापस चलि जायत। काहेकि चॉइस कस्टमर के अहाँके अगर नहीं पता है तऽ फेर दिक्कत होबऽ वाला है। ताहि लऽ कऽ एहि तरह के डिजाइन भी अहाँ लऽ जा सकै छी और अहाँके मुनाफा तऽ होबऽ वाला है, काहेकि अजमेरा फैशन अहाँके फैक्ट्री प्राइस पर दऽ रहल है सारा सामान। एकरा अलावा अहाँके हम देखा दै छी, अगर नाजमीन कपड़ा में लेबै, जे आजकल बहुत चलन में छै, पर किछु वर्क भी कयल छै, इहो दिखा दै छी हम अहाँके, ताकि अहाँके कॉन्सेप्ट क्लियर भऽ जाए कि कोन कोन तरह के कपड़ा एहिठाम भेटै छै, कोन डिजाइन में भेटै छै। जैसे ई देख सकै छी अहाँ, एहि पर जरी के वर्क कयल गेल छै, थोड़ा डिजाइनर छै। कई लोग फैशनेबल भी ढूंढै छै, तऽ अहाँ ई कस्ट अगर कलेक्शन रखबै आ जे डिमांड अगर कस्टमर करैए ऐसन, तऽ ओ खाली हाथ नहि जायत अहाँ से। ई भऽ गेलै। अहाँ अगर चाहै छी जकार्ड में, तऽ जकार्ड में भी एहि तरह के अहाँके डिजाइन भेट जाय वाला है अजमेरा फैशन के अंदर। देखियौ कतेक खूबसूरत डिजाइन छै, लाइनिंग पैटर्न छै एहि पर देल और बहुत सॉफ्ट छै ई कपड़ा, जकार्ड में छै। तऽ ये भी लऽ जइयौ। जेना हम कहली अहाँके कि फैब्रिक के तो चिंता नहीं करियौ, क्वालिटी के चिंता नहीं करियौ, काहेकि अजमेरा फैशन नाम ही काफी छै। अजमेरा फैशन एक बार नाम लऽ लै छी ने तऽ क्वालिटीमे कोइ कम्प्रोमाइज नहि होइ छै आ प्राइस तऽ अहाँके रीजनेबल भेटैवला है। अगर लाइक्रामे अहाँ चाहै छी ने तऽ लाइक्रामे एहि तरहके पैटर्न अहाँ देख सकै छी। कलर एकटा हम देखा रहल छी आओर अलग अलग कलरमे भेट जायत अहाँके, बंडलमे अलग अलग कलर रहै छै, तऽ अहाँ लऽ जा सकै छी। ई कलेक्शन रखियौ। हम तऽ कहब कि अगर कपड़ाके अहाँ बिजनेस कऽ रहल छी, दुकान छै, तऽ दुकानमे एहि तरहके दुपट्टा ई कलेक्शन अगर अहाँ रखै छियै ने, अहाँके दुकानदारी चलबे करत। गर्मीके सीजन छै, एकर फायदा उठाउ, एहि तरहके कलेक्शन लऽ कऽ जाउ। आ लेबऽके लेल किछु नहि करऽके छै, बस स्क्रीन पर नंबर देल जा रहल छै, ओहि नंबर पर कॉन्टैक्ट करियौ, अहाँके सारा डिटेल भेट जायत। कतहु जाइके जरूरत नहि छै। अगर अहाँ आ सकै छी तऽ हम तऽ कहब कि अहाँ आउ, एक बार विजिट करियौ अजमेरा फैशन आ देखियौ कि अजमेरा फैशनमे की की भेटै छै, कोन कोन सामान छै, एकर क्वालिटी की छै, प्राइस की छै। अगर दुपट्टाके प्राइसके बात करबै तऽ मात्र 23 रुपैआ से प्राइस, मतलब स्टार्टिंग रेंज छै एहिठाम, 23 रुपैआ से शुरू भऽ जाइ छै दुपट्टा भेटऽके। बाकी जेहन जेहन अहाँ फैब्रिक लेबै ओहि हिसाबसँ प्राइस छै, लेकिन स्टार्टिंग रेंज मात्र 23 रुपैआ, जे आइ काल्हि 23 रुपैआमे अहाँके रुमालो नहि भेटत ढङ्गके अगर लेबऽ जेबै तऽ। तऽ ई खासियत छै, काहेकि मैन्युफैक्चरिंग कंपनी छै, ई फायदा अहाँके भेटत। बाकी जे प्रोडक्ट अहाँके चाही ओ सब भेट जायत। जब एक बार आबै पर 29 से ज़्यादा काउंटर छै, अलग अलग काउंटर पर जाकर देखियौ प्रोडक्ट अहाँ खुद कि कोन कोन प्रोडक्ट भेटै छै, ओकर क्वालिटी की छै, ओकर प्राइस के की छै, कंपेयर करियौ। अहाँ अबियौ सूरतमे सब जगह घुमियौ, लेकिन अजमेरा फैशन एक बार आके जरूर देखियौ, तब अहाँके डिफरेंस समझमे आयत। जब तक अहाँ नहि अबै नहि आयत। लेकिन अगर अहाँके कोनो दिक्कत अइ आबऽके, नहि अहाँ सक्षम छी आबऽमे, तऽ अहाँ एक काम कर सकै छी कि ऑनलाइन भी अहाँ ऑर्डर बुक कर सकै छी, परचेज कर सकै छी। ओकरा लेल भी स्क्रीन पर नंबर देल गेल छै, ओहिठाम अहाँ बात कर सकै छी एग्जीक्यूटिव से। अहाँ जोन भाषामे बजैत होबै ओहि भाषामे एग्जीक्यूटिव अहाँसँ बात करता आओर अहाँके जे भी कन्फ्यूजन होयत वो सब दूर करता। तऽ स्क्रीन पर देल गेल नंबर पर तुरंत अहाँ कॉन्टैक्ट करियौ, ताकि अहाँके पता लग जाए कि अजमेरा फैशनमे की की भेट रहल है, कोन प्राइसमे भेट रहल है, ताकि अहाँ ऑर्डर कर सकू और ई गर्मीके सीजनके फायदा उठा सकू। क्योंकि 4-5 महीना गर्मी रहऽवला छै आ इहे मौसम छै जे अहाँके व्यापार करऽके, तऽ कोन कपड़ाके व्यापार करऽके चाही जानकारी भी जरूरी छै। ओ जानकारी भी अहाँके एग्जीक्यूटिव एहिठाम दे देत अगर विजिट करबै। नहि विजिट करबै तखनो अहाँ मोबाइलसँ कॉन्टैक्ट कऽ कऽ बातचीत कऽ सकै छी, सारा जानकारी लऽ सकै छी, टिप्स भी लऽ सकै छी। विशेष तऽ किछु नहि बाजब हम एहिमे, क्योंकि समयके भी मर्यादा रहै छै, तऽ ज्यादा किछु कलेक्शन नहि दिखा पेलियै अहाँके। लेकिन अगर देखऽके अइ तऽ अहाँ सूरत अबियौ अजमेरा फैशनके अन्दर, सारा कलेक्शन खुद से देख कऽ लऽ जइयौ। फेर हम एक नया वीडियो जरूर बनायब अहाँके लेल, कुछ नया जानकारी लऽ कऽ आयब। तब तक हमरा इजाजत दियौ। अगर अहाँके वीडियो पसंद आयल होय तऽ लाइक जरूर करबै, साथ ही साथ चैनलके शेयर करियौ, सब्सक्राइब करियौ और ऐसा नोटिफिकेशन अहाँके भेटैत रहे जानकारी वाला वीडियो के लेल, ओकरा लेल बेल आइकन जरूर दबा दियौ। तऽ अब हमरा इजाजत दियौ, एक बार नया वीडियो के साथ फिर हाजिर होब, तब तक के लिए धन्यवाद।